प्रणाम मिथिला, जय मिथिला, जय मैथिली। गोर लागै छी सबके। केहन छी अहाँ सब? हम ठीक छी, आशा करै छी अहूँ सब ठीक हैब। आइ हम अरिकञ्चके सब्जी बनेलहुँ, मतलब तरकारी। तऽ देख सकै छियै जे हम लोढ़हा अपनेसँ बनेलहुँ आओर ओकरा देख फेर सकै हम छियै। पीस पीसमे काटि केहन लेलहुँ। बनलै हन। देखियौ, ओना ओतेक नीक नहि बनलै, मगर तैयो अपन काम चलाबैके लेल बना लै छियै। एकरा छोट छोट पीसमे काटि लेलियै। आ हमसभ अरिकञ्च कहै छियै आओर जतय हम रहै छियै ओकरा एतय अरबी पत्ता कहै छै। आओर अहाँसभ बतायब जे एकरा अहाँसभ तरफ की कहै छै, जतय अहाँसभ रहै छियै ओतय एकरा की कहल जाइ छै। एतय अरबी पत्ता कहै छै। आ फेर एकरा हम काटि लेलियै, देख सकै छियै कनि मनि उलझि पुलझि गेल छै, बढ़िआँसँ नहि बनल छै। मगर गाँव एहन नहि बनै छै, मगर तैयो स्वादके लेल हम लेबे टा करब मण्डीमे अगर मिलै छै तऽ। फेर एकरा हम पिठारमे, हम बेसनमे नहि तरै छी, पिठारमे एकरा हम नमक, मतलब नून हल्दी आओर मिक्स कए कऽ आओर एकरा हम मतलब घोरि कऽ आओर फेर ओहिमे डुबा कऽ, एकरा चक्काके डुबा डुबा कऽ आओर एकरा हम नीकसँ तरि लै छी कनि बेसीके पिठार लगा कऽ, जाहिसँ उघरै नहि। तऽ नहि उघरै छै, बेसीके पिठार लगा दै छियै तऽ नहि उघरै छै। तऽ फेर एकरा हम तरि लेलहुँ, मतलब 4टा 5टा कए कए कऽ तरि लेलहुँ बढ़िआँसँ तेलमे। आओर देख सकै छियै तरलाके बाद केहन लगै छै। देखियौ अहाँसभ, ओना देखैमे बड़ सुन्दर लगै छै, मगर नीक बनलो छलै, एकोटा नहि उघरलै पुघरलै। चक्कामे देखायल हैत, मगर सब्जीमे एकोटा नहि उघरल रहै। बहुत सुन्दर, बहुत एकदम पूरा सॉफ्ट बनि गेल छलै। बहुत नीक बनल रहै सब्जी। हमरा तऽ बड़ नीक लागल, हमरा बेटाके तऽ आओर नीक लगै छै। एकरा पता नहि, अरिकञ्च सब बड़ सुन्दर लगै छै, तऽ कहतै मम्मी हमरा अरिकञ्च बना दे। तऽ फेर ओहिमे जीरके फोरन दए देलियै। तेल गरम भए गेल, जीरके फोरन देलियै। आओर ई चावल हम बनेने रहियै, सूखल चावल हम हमेशा बनबै छी, सूखल चावल बनेने रहौँ। आओर जीरके फोरन देलाके बाद ओहिमे प्याज, देख सकै छी प्याज घसि कऽ हम दै छियै। प्याज घसलहुँ, ई लहसुन प्याज छियै आओर ई लहसुन छियै। तऽ दुनूके हम गिरा देलियै आओर मसाला भूजै छियै एकरा हम बढ़िआँसँ। जहन भुजा जाइ छै तऽ हम सरिसो आ धनिया सेहो पीसने रहियै, मगर ओ हम नहि देखा पेलहुँ। तऽ किएक तऽ अकेले बनबै छियै, अकेले शूटो करै छियै, खानो बनबै छियै, शूटो करै छियै, तऽ पूरा चीज नहि भए पबै छै, तऽ ओ हम नहि देखेलहुँ। सरिसो देबाके टा छै, सरिसो देबै तखने सुन्दर बनत। फेर मसाला हमर भुजा गेल आओर ओकर बाद हम ओहिमे रस दए देलियै। आओर देख सकै छियै कतेक सुन्दर लागै छै। आओर बनलाके बाद फेर सभटा हम चक्का गिरा देलियै, तऽ फेर एहन भए गेलै, एहन सुन्दर लागै छै देखैमे, बहुत सुन्दर लगै छै। फेर हम आमिल नहि यऽ हमरा, तऽ हम निम्बू गिरा दै छियै। देख सकै छियै, बनि कऽ तैयार यऽ। जय मिथिला, जय मैथिली।